जय मिथिला जय मैथिली। तऽ आइ जे छै से हम कोनो खानाके वीडियो लऽ कऽ नहि आयल छी। आइ अपने सब गोटेके साथमे हम टमाटरके फ्रिजमे रखबाक तरीका बतायब। जे टमाटर अगर अहाँ राखि देलियै हमर बतायल तरीकासँ, एकटा टमाटर नहि सड़त, गारंटी। हम तऽ कहै छी 20-25 दिन, ओहिसँ जादो अहाँ राखि सकै छी, एकटा टमाटर नहि सड़त। नमस्कार, हम किरण। हम अपन चैनल किरण किचन मैथिलीमे अपने सब गोटेके बहुत बहुत स्वागत करै छी आओर उम्मीद करै छी जे आइके वीडियो जे छै से अपने सब गोटेके बहुत नीक लागत, कियाकि आइ कोनो खानाके वीडियो नहि लऽ कऽ आयल छी। आइ एहन वीडियो लऽ कऽ आयल छी जे अहाँ सबके पसन्द एबेटा करत। तऽ पूरा वीडियो जरूर देखब। वीडियो नीक लागत तऽ वीडियोके लाइक कऽ देब, चैनल पर नया छी तऽ सब्सक्राइब जरूर कऽ लेब प्लीज। ताहिठाम मार्केटसँ हम 2 किलो टमाटर लेलहुँ, तऽ हम 2टा तरीका अपने सबके साथमे शेयर करऽवला छी, कियाकि 1 किलो टमाटरके अलग तरीकासँ राखब, 1 किलोके अलग तरीकासँ। तऽ सबसँ पहिले तऽ टमाटरके धो लिअ, आ धोलाके बाद या तऽ पंखामे हवामे छोड़ि दियौ सुखै लए 1 से 1.5 घंटा, नहि तऽ एहि तरहसँ कपड़ासँ पोछि कऽ अहाँ राखि सकै छी। तऽ सबसँ इजी तरीका छै जे हवामे छोड़ि दियौ, लेकिन हम वीडियो बनबैत रहियै, हम कपड़ासँ पोछि कऽ राखि लेलियै। तऽ 1 किलो टमाटर लऽ लेलियै, बढ़िआँसँ धो लेलियै, पोछि लेलियै। पानि नहि रहबाक चाही, एहि बातके ध्यान राखब जे पानि बिल्कुल नहि रहबाक। तऽ एकटा एयर टाइट डब्बा लऽ लिअ, जे घरमे अहाँके अवेलेबल हुए। लेलाके बाद आ तऽ फर्स्टवला जे ई हम टिप्स बता रहल छी, एहिमे अहाँ 1 सप्ताह राखि सकै छी, आ सेकेंड जे बतायब ओ महीनो दिन राखि सकै छियै। तऽ जरूर देखब पूरा वीडियो। तऽ ओहिके बाद एहिमे लऽ लेलहुँ टिश्यू पेपर। तऽ 2-4टा टिश्यू पेपर बिछा दियौ एहिमे, कियाकि नीचाँमे जे छै से कनिकबो जे ओहिमे मॉइस्चर हेतै से एब्जॉर्ब कऽ लेतै। तऽ 2टा टिश्यू पेपर हम ऊपर चढ़ा कऽ बिछेलियै, या देखबै दुनू साइडमे ऊपर चढ़ा देलियै। एहिसँ ढकऽमे हमरा सुविधा हैत ताहि दुआरे, नहि तऽ फेर ऊपरसँ अहाँके ढकऽ पड़त, एहिसँ बढ़िआँ रहै छै। तकर बाद एहि तरहसँ बिछा दियौ। एक बातके ध्यान देबै, हम बार बार कहि रहल छी, पानि नहि रहबाक चाही। तकर बाद एहि तरहसँ अहाँ बिछा दियौ। टिश्यू पेपर 4टा दऽ दियौ, 2टा दऽ दियौ, अहाँके ऊपर डिपेंड करैए, लेकिन टिश्यू पेपर जरूर दियौ। आ बस बिछेलाके बाद एहि तरहसँ हम फोल्ड कऽ देलियै, कियाकि हम ऊपर चढ़ेने रहियै। तऽ फोल्ड कऽ कऽ फेर ओहिपरसँ टिश्यू पेपर दऽ देलियै। तऽ 2टा 3टा एहिठाम दऽ दियौ फेर टिश्यू पेपर, आ बस एहि तरहसँ रखियौ। लेकिन राखऽके तरीका बताबै छी जे टमाटर जे छै से जे ओकर डंटलवला साइड होइ छै ने, ओ नीचाँ राखब। हमेशा डंठलवला साइड नीचाँ रहबाक चाही। ओहिके ऊपरसँ टिश्यू पेपर धऽ दियौ, ओहिके ऊपरसँ टिश्यू पेपर धऽ दियौ आ डब्बाके बन्द कऽ कऽ फ्रिजमे राखि दियौ। जतेक अहाँके जरूरत अइ, 1टा 2टा निकालू आओर यूज करू। बहुत बढ़िआँ टिप्स छै, अपना कऽ देखबै आओर नीक लागत तऽ वीडियोके लाइक कऽ देबै, लेकिन अहाँ सबके पसन्द आयत ई बातके गारंटी। चलू आब राखि दै छियै फ्रिजमे, फ्रीजरमे नहि, फ्रिजमे रखबै। तऽ चलू आब जे छै से देख लै छियै ई दोसर तरीका। एहिमे अहाँ महीनो दिन राखि सकै छी। तऽ हम एहिठाम लऽ लेलहुँ टमाटर। ई टमाटर 1 किलोसँ कनिक ज्यादा हैत। धो लेलहुँ पहिले आओर हवामे सुखा लेलहुँ। तकर बाद लऽ लेलहुँ एकटा सेलो टेप, जे 5-7 रुपैआमे भेटै छै मार्केटमे। सेलो टेप लऽ लेब। सेलो टेप लेलाके बाद छोट छोट पीसमे काटि लेब। ई नहि जे काटि कऽ राखि लेब, छोट छोट काटब आ टमाटर लऽ लेब, आ टमाटरके डण्टीवला पार्ट जे होइ छै ओहिके ऊपर लगा देबै। 1टा 2टा 3टा करीब करीब लागि जाइ छै छोट छोटमे। सिर्फ डण्टीवला पार्टके अहाँके कवर करऽके बात ध्यान देबै, पूरा टमाटरके नहि कवर लगेबै, सिर्फ डण्टीवला पार्टमे हवा नहि जाय ताहि दुआरे हम बन्द करबै ओहिठुन। तऽ छोट छोट काटब 2टा 3टा। हम 2टा एम्हर लगेलियै, 1टा एम्हर लगेलियै। बस सारा टमाटरके एहि तरहसँ अहाँके सेलो टेप साटि देबऽके। मैक्सिमम 5 मिनट लागत एहि तरहसँ सेलो टेप लगबऽमे, ओहिसँ बेसी नहि लागत। अगर 5 मिनट मेहनत कऽ कऽ एहि तरहसँ अगर राखि देलियै तऽ महीनो दिन अहाँके टमाटर एकदम सही सलामत रहत। अखन बहुत महगा टमाटर छै, लेकिन कखनो कालके मार्केटमे टमाटर जे छै से अहाँके 10-20 रुपैआ सस्तो भेटै छै। तऽ एहि तरहसँ आनू, 2-4 किलो आनि लिअ आ फ्रिजमे राखि लिअ। तऽ एहिठुना हम सब टमाटरमे जे छै से सेलो टेप साटि लेलहुँ, आ सटलाके बाद किछु नहि करऽके छै, डब्बामे भरिकऽ राखि लेबऽके छै। तऽ लागैत हैत जे कतेक मेहनत छै एक एकटामे सेलो टेप साटू, लेकिन विश्वास करू एकदम मेहनत नहि छै। सबसँ बड़ी बात छै जे अगर अहाँ 5 मिनट मेहनत कऽ लेलहुँ तऽ एहिके रिजल्ट जे एतेक बढ़िआँ छै जे अहाँ सबके मोन एकदम खुश भऽ जायत, ई तऽ गारंटी। तऽ चलू एहिठाम हम लऽ लेलहुँ एकटा डब्बा। कोनो डब्बा लऽ सकै छी, गोल हुए तऽ गोलो लऽ सकै छी। तकर बाद की करबै, एहि तरहसँ टमाटर धऽ देबै, लेकिन डण्टीवला पार्ट जे छै से एहिमे जे छै से ऊपर रहतै। फर्स्टवला जे बतेने रहौ सिर्फ टिश्यू पेपर डालि कऽ राखऽके छै, ओहिमे जे रहै से नीचाँ राखऽके रहै कि ओकर जे छै से मॉइस्चर एब्जॉर्ब नीचाँ हेतै, आ एहिमे जे छै से ऊपर राखि देलियै। एहिके ऊपरसँ अहाँ चाहै छी तऽ सेकेंड लेयर सेहो लगा सकै छी, लेकिन हमरा पास टमाटर नहि छै तऽ ओहिमे करऽके की छै, ऊपरसँ एहि तरहसँ धऽ दियौ टिश्यू पेपर। एहिसँ बढ़िआँ इहो रहत अहाँके जे जेहो कनि मनि मॉइस्चर रहतै सेहो बढ़िआँसँ एब्जॉर्ब कऽ लेत, आ एहिके ऊपरसँ अहाँ लेयर लगा कऽ आ राखि दियौ। लम्बा समय तक खराब नहि हैत, एहि बातके गारंटी। जतबे अहाँके जरूरत अइ निकालू 1टा 2टा आ घरमे यूज करू। तऽ छै ने बहुत ही आसान तरीका? छोट छोट चीज छै जकरा अहाँ अपनबियौ तऽ बहुत ही इजी भऽ जाइ छै काजो आओर अहाँके सड़बो नहि करत। तऽ बहुत ही आसान छै, एक बेर ट्राइ जरूर करबै। वीडियो नीक लागै है तऽ वीडियोके लाइक कऽ देबै। चैनल पर नया छियै, चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ लेब। तऽ फेर भेँट हेतै, फेर मुलाकात हेतै नया वीडियो, नया रेसिपीमे। तब तकके लिए नमस्कार।